My my की भेल कनिया? जरना आनि देलियै। हाँ। कनि अहाँ बैस कऽ चूड़ा उला देबै, तिल उला देबै, ई काम सब अहाँ करू माय, हम ओनी के ओरिया लै छी। ठीक छै बौआ, एतौ तब ने आँच लहरेब। बौआ आबिते होती आब की। बाप रे बाप, एते कहू आगि लागल रहे सामान में, ओहिमे पाबनि के सामान सब में, बाप रे बाप, बुझाइ जेना आकाश छुबै छै दाम सब। लेकिन एकरा सबके ई लऽ लेब तऽ ओ लऽ लेब, सामान सब बढ़ा बढ़ा के लऽ लेब। की भेल, केला भनभनाइ छी? लो राखू। मीठा सब होल ने? सब चीज आनि देलियौ, देख ले। कमे है ये। एके हमरा मीठा देखबे ने पहिने केहन छौ। अहाँ कथी चाहै छियै, बिका जाय? अरे बौआ, गुड़ एतबे अनली हँ। ठीके छौ ने, जोड़नाहर के जान दे आ खबैया के स्वादे ने। ई जे आनि देलौ तमे काज कर। माय। हाँ। सुनू ना। कौन? मीठा बड़ नीक, अहाँ आबै बैसू, चूल्ही पजारू, हम सामान सब लऽ कऽ लाबो मचिया बैसे वाला लाबो, हमरा बैसल होइत रहैया से देखते छ। आ पाबनि तिहार छै, कनिया बहरिया के नहि करबै तऽ केना हेतै? करऽ तऽ पड़बे करतै। यही फूलकुमारी दीदी। हाँ कनिया। कथी करी छियै तऽ बैठ के? ना कुछो, ओनाहिते बैठल छी, बैठा न। जा, पबनी के किछु ने ओरियान कैले छी? न कैली ओरियान। ई कैला करब, अहाँके नहिरा से तऽ अयबे करत ना। से बात नहीं कनिया, की पहिले अबै छली नहिरा से, जहिया से हमर भौजाई जे अली न तहिया से ओ अपने जूत बात चलबी अप घर में। एहनो होई है, पुतोह चलबी तऽ बेटी के सनेस कैला भूल जाई? नहीं, हमर माय भैया नहीं भूलल है, हमर भौजाई है न से नहीं लाबे दैत रहे है। दूर जाओ, केहन भौजाई हव उ सब तऽ अइते ही हमरा घरे न देखै छी कते लड़ जर है। हाँ से तऽ है, यहाँ के पूरा घर में आदमी भरल रहे। हाँ तऽ बनबे पड़ती ने, तऽ अहूँ चलै ने हमरे घरे बना उना देब। होती कनिया, हमरा बोलैया बनैया तखन तऽ। हाँ ते हम जाइ छी ताले। होती। ओरियान उरियान करबै। होती तऽ बोलैया तऽ। हे कनिया, कतबे अनलकै हँ बौआ, तिलो ओतबे देखै छियै, चूड़ो देखै छियै तऽ हमरा झुझुआउने लगैया। की घरमे लोक खेतै आ की बौआके सनेस जेतै, सु कहऽ तऽ। आये माय। हाँ। आ छठि में तऽ रहलियै सनेस कैनी बौआ के, तऽ सब दिन बौआ के सनेस देनाइ जरूरी है। हमरा बहिन के जे भरि पेट बच्चा है तऽ सोचली एको बेर ओकरा बहिन के सनेस जतै कि नहि? आइ हे तऽ एहि बेर हमर बेटी के नहि देबो सनेस? सुन लू माय, एगो बात कहि दै छी हम, एहि बेर हमरा बहिन के सनेस करऽ दू। आ ओकरा भरि दे धिया पुता केना कऽ के लाइ चूड़ा बनतै? आँय, आ हम फोन कऽ कऽ कहि देने छी ये बहिन बहिनोइ के पठबू, तऽ ई सब सनेस हम अपना बहिन ला करै छी। घरे रहती तैयो, नहि रहती तैयो के देखै आयत? आ खिचड़ी बना लेबै बिहान। आइ हे कनिया, तोहर बहिन के नैहरा से नहि जेतौ सनेस जे तू पठेबो, आ हमर बेटी के तऽ इएह नैहरा छियै ने। हाँ हाँ, ओ भिखमंगा पठबै छै कहाँ दन, सही कहलियै ने? आया दुनू मतारी बेटा कहानी पढ़ऽ लगली। ओकरा देह में धिया पुता है कि हम बहिन छी जेठ, तऽ हमरा घर से सनेस नहीं जती ओकरा? अरे हमर बेटी के सनेस नहीं जते आ महारानी अपन बहिन के सनेस देते? जे करे है से कर दही ने माई, हमरा जे करे के से हम करबे, बेसी टेंशन नहीं ले। तो हमहू नहीं करबे। हाँ तो नहीं करू ना, हमरा कोनो भगवान हाथ गोर नहीं देने है, हमरा कर नहीं अबैया, अपने कर लेबे, बहिन के पठा दे। ए जे कहियो ने कैसे से आइ करते। देखैत रहू खाली अहाँ बैस के टक्कर टक्कर सब सब बदल। घेर ले कऽ लेते। अही रे बा, ई मेकअप कर रहल है। कैला मेकअप न करियै? घर से तो बाहर तोरा पैर रखी के न हो, आ मेकअप क के कथी करबै? ये केहन बात अहाँ करै छियै? हम मेकअप उकअप कैले रहबै तब ने बौआ सुंदर हमरा होते। अच्छा तू मेकअप करबै तऽ बच्चा गोर होते। अच्छा ओ सब छोड़, कलो जाइ छी कनी बाजार दिशा। अथी चूड़ा सब कते लेबी? चूड़ा के कोन जरूरी है? तोरा घर में बैठल बैठल इहो नहीं था लगलो तिला संक्रांति चलि आयल है। तिला संक्रांति न तो कोनो बात नहीं। हमर दीदी कथी कहलकै जे हमरा बहन के ओहन जान है, हम ही बना के आ पेठा देबी, तो हमर दीदी सनेस पेठाइए देती, तो हम कथी लागी जाइए लाई बनाबे, हमर दीदी पेठाइए देते। ए तोर दीदी कहने पठा दे, उ तो एक नंबर के फटकी हो। अच्छा देखे छी केना पठा दे हो। केना ने पेठा देते हमर दीदी? केहन बात करै छी अहाँ? छमैक के भागल जेना हमरा करही नहीं गे बुढ़िया। सब चीज के लुरि हमर माता हमरा सिखा के पठेने घर। बुढ़िया के बुझाइ छलै हमर लाई बनबे नहीं करती, बनली कि नहीं बनली लाई? ए भेल कि हमरा भीड़ा पड़ते हैं? तखन से रहलियै मतारी बेटा घर में घुसियाला, बन गेली तब छी हाथ देखाब। त अहीं से कहाँ बढ़िया बनल है, देखो त केहन लागै छै मुंह। हाँ बड खराब। हाँ बनाओ। खरापे लाग जते हमरा बहिन घरे, अहाँ के कोन जरूरी है? जाओ ना ये से। My अहाँ नहीं बना देलियै ना तो देखियो बनाइयो लेलियै। आ ई नहीं कहब जे पुतोह हमरा ला नहीं छोड़लक। देखियो एते चूड़ा के हवे या मुरही हवे, आ मुरही के देखै छियै एते नहीं हमरा पुते उजियलियै से हवे, आ ओहिमे दूटा तिलो के लाई हवे चारिटा, अहूँ ला छोड़ि देलियै। कनिया चारि गो हमरो बेटी ला पठा दो ना। चारि गो लाई केना जती माय? सनेस कहिने नहीं रहलियै जे अहाँ ओना करै छी। बा हमरा कुर्त नहीं नीक लगैया अहाँ एना बजैत रहै छी तऽ। ये बाजू ना, सुनै छी। लू जल्दी से जाओ, हमर बहिन बाट तकैया। लू ना। अपन बहिन के देखली, हमर बेटी के छोड़ देली। आइ हमर बेटी कते निराश हेतै जे मैं हमरा किछो नहीं पते। फूल कुमारी, ए फूल कुमारी, फूल कुमारी, कथी लए कनै छै? हैं? कथी भेलै? कथी लए कनै छै? ए, हम तोरा लए सनेस कनै छै? गै, चल ना बैसै छी, चल ना। फूल कुमारी, की भेलै तोरा? कैला कनै छै? कैला कनै छै? हम एलहुँ इएह दुआरे। हमरा उम्मीद नहीं रहल कि तू आइब। भाभी से झगड़ा क के अइलहु। झगड़ा? ए, कहाँ कोनो झगड़ा क के एलियै? हम तऽ तोरा लए कहलहुँ तिला संक्रांति के सनेस लऽ कऽ अबै छी, तें तोरा लए लऽ के एलियै हम। तू कनै छै? तू नहि कर। एगो बात कहा तो सही से। बाज। झगड़ा क के ना ना अइलहु? नहीं तऽ ओ झगड़ा केला करते से कह। तू झूठ बाजी जाऊ, हमरा नहीं बुझायो कि भाभी आबे देलको। गे उहे तो तोरा ई सबटा सामान बोरा में धऽ देलकै ये आ कहलकै जाके फूल कुमारी के दऽ अबही, तहन ई लऽ के एलियै तोरा लग हम। ओतबो खराब नहि छै ओ। भाभी कहलको सही में? हाँ गई बहिन, एतेक दिन बाद एलू है, यह कहानी सुनल है। गे हे, एक कप चाय पिया देना। ठीक है, अभी हम चाय बनाबी छियो, तकर बाद खाना बना देबो के। हाँ हेते हेते। ए बाप रे बा, रमोल वाली के बारे में इहो बढ़िया से बुझ गेल छै ने। भन्ने रमोल वाली के नाम कहलिए जे वएह देलकै पैक कऽ कऽ। हेलो दीदी, गोर लगै छु। आइ गे, जब तोरा न रहलू सनेस पेठाबे के तो तू आगे हमरा कह देते जे न पेठा देबो, आ तू आगे हमरा कह देलही आ हम तोरा मेहमानो के कह देलू जे न कुछो किन के आन, तू दीदी पेठा देतै, आ तू पेठाइयो न देले। की बजै छै? अखन धरि लए सनेस नहि पहुँचलै। गे कखन गेलौ जीजा? एक बोरा देली ओ सब चीज धऽ कऽ। हाय मारे बात कनी कहै छौ तोर घर वाला। गे हम पठाबू तैला ना कहली तू नहीं बनो, ओहन जानो कथी ला बनेबे। सनेस लऽ के गेलै कतई? गे केहन बात करै छै जीजा के, तो अभी मुंहो न देख लिया। जीजा लेके अली सनेस न लू, हमरा घरे कोनो सनेस उनेस लेके। राख तऽ फोन, फोन राख। आये माय, बेसी अनजान नहीं बनू अहाँ। हम कथी अनजान बनली? हम तोरा कथी कर लियो गे? हम जाबत धरि लाय बनेली। हाँ। दुनू मतारी बेटा घर में की गुल खिलबे रहली है? हे एहन बात नहीं कह दिया, कह देलियो रमोल वाली, तू बड़ हमरा पर आइ काल्हि हुकुम चलबै छै से। कथी के हुकुम चलबी छी? सनेस कतऽ गेलै? कौन फुक्का गुरु छी तू बनल आ नाम कहै छी हमरा? सनेस कतऽ गेलै? बान्हि के तू देली कि हम देली अपन बहिन ला तू? तऽ हम तऽ बहिन ला देलियै, तऽ हमरा बहिन घरे जैती। सनेस अखन धरि ला नहीं गेल है। गे दैया, गे दैया, हमर बेटा कतऽ रहि गेल? गे दैया, तेकरा सनेसे के चिंता छै, हमर बेटा कतऽ छै तकरा तकर चिंता नहि छै। हाँ, बेटा धिया पुता है, हरा जतै कतू बिल्ली में नुका रहतै तै के चिंता करू हम? तोरा कोन मतलब छौ घर वाला से? हमर बेटा पर हरदम हर हर खटखट करैत रहै छै। हमर बेटा पर हमरा चिंता चलि गेल आब। बेटा बाप बचल रे। बताओ सनेस कतऽ गेलै? गे दैया, हमर बहिन दमाद लग की मुँह देखाबै? की कहतै जे दीदी हमरा कहलक नहि कतू बनाबऽ लागी आ सनेस नहि पठैलक? फोन लगबै छी एकरा हम। नामी मारे नाम ला, पेटू मारे पेट ला, से एकर हाल भऽ गेलै जा। हाँ, हम सब छी गरीबहा खानदान के, पेटे लऽ कऽ जिंदा छी। देखै नहि छी, खा खा कऽ तक भैंसी बनल छी। दऽ एलहुँ सनेस। कतऽ दऽ कैलियै? बहिन ओतऽ। कोन बहिन ओतऽ? अपना बहिन ओतऽ। अहाँके बहिन ला देने छलियै जोरा भरि कऽ हम। अहाँके बहिन ओतऽ लऽ जायके छलियै ओ सनेस। कथी लागे अपना बहिन के ओतऽ दऽ एलियै? कैले तोहर बहिन के मुँह छौ, हमरा बहिन के मुँह नहि छै? आँय, मतलब हमर बहिन मोटा का तोरा बहिन के जाके हम दऽ अबियौ? तू कथी हमरा बुढ़वक बुझै छै? तऽ कहती ने हम नहि लऽ कऽ जबौ। ओ तऽ तोरा जोगाड़ कऽ के पठवा दैतियौ बहिन ओतऽ ने? हम अपन पठैती नहि। ओकरे लए हम करै छी। पहिले हम अपन बहिन के देखबै, तहन तोहर बहिन के। तोरा बहिन के लेल तोरा नैहरो से जा सकै छै सामान। हमर बहिन के ओहन जान रहल तै ला हम सनेस कैलियै नहि। हाँ, तऽ ओकरो उपाय छलै ने, ओकरो उपाय छलै। तू अपनो बहिन ओतऽ पठेबते, लेकिन हमरो बहिन ओतऽ पठेबते तब। गे दैया, हम अपना बहिन के मना करा देलियै, कुछो नहीं बनै है। ओहन जान में हमर बहिन किछु नहीं बना के खैलक। अहाँके नीक लागल है नहि? ओ तू सोच, हमरा नीक लागो खराब लागो नहीं, हमरा जे नीक लागल से काज के लियो। बेसी सोचा वाली रहते ने तो दुनू के लागी देती सामान। रे बौआ, हे कनिया, तहू शांत हुआ, तहू शांत हो। आइ चलि गेलै हमर बेटी लग, सामान सब ओरिया दै छियै, काल्हि बना देबै। रे बौआ, साइरो के जाके दऽ, ओहन जान छै। कैले ने देबै? ई सोझ मन से काज करू ने सबटा। अपना मन में जे होइ छै से करै छै, दोसर के मन के कोनो बाते नहि बुझत। साचो हमरा बहिन के दऽ अबै। तोरा जकाँ हमर मन खराब नहीं है, बुझली ने? हमर मन बड़ नीक है। हम दऽ अयबै तोरो बहिन लग, ओहो हमर अपन साइर है, बुझली कि ने? फोन कऽ दियौ, बहाना लगा दियौ जे हमरा अबै छलियै रास्ता में तऽ एक्सीडेंट भऽ गेल, तऽ हम घुरि गेलियै, हमर साइकिल टूटि गेल। नहीं हे कनिया, ओहन बात नहीं। एक्सीडेंट वाला हमर एकेटा बेटा छै। कहै छियै एकर पर हमरा जे हेतै बहाना बना लेबै।